हेलो। हाँ, समझी अभी है तऽ तो पहिले कहिता ने, अखनी तरुआ बघरुआ सब केना लगले चलि जेतै। अच्छा ठीक है, पठा दह पठा दह। 6 महीना भऽ गेलै, अखनी तक समझ मिलान नहि भेल है। हम केना करबै आब? तू छह बड़का, तू दिल्ली चलि गेला। हँ, तऽ से अपन कमा बड़ बढ़िआँ औतै तऽ स्वागत जे होतै से हमसब छोड़बै नहि, स्वागत करबे करबै। अखनो जब मुनिया औतै तऽ ओकरा काम करऽके सबटा काम धन्धा हमही देखै छियै ने। हँ, 6 महीना बियाहके भेलैए छौरीके, ओकरे ननदिके बियाह रहै तऽ हमही नाता पुरने रहियै। हँ हँ, कोनो समधि है आबऽवला मुनियाके ससुर। हँ, पठा दियौ ने, पठा दियौ ने भैया। ठीक है ठीक है, बाजारे ने है, होतै होतै। ला ला। कतऽ है? गे, जब मुनिया के ससुर अथी कथी के कथी कथी कहै है, समधि आबऽ वाला है। हाँ, तऽ ओ तऽ 6 महीना पर तऽ गेले बेबे केलै है। ओकरा स्वागत सत्कार कऽ चाय ताय के व्यवस्था है ना? हाँ यौ। नाश्ता पानी करा दियौ। यौ, एते जवानी में हम समधिनी लगबै केना दुनी लाजे होइए हमरा तऽ। जब भाग का पार हो, लोक के जन्मैते काका बाबा भऽ जाइ है। जन्मै है तऽ ओकर भतीजा सब, ओकर पोता सब नमहर रहै है, तऽ न पद नमहर है ना, ओहि ला की करबी? हमरा देखनो नहि आ तू छियै। कहता हम छियै समझ लायक छियै हैं? से तऽ नहि छियै। तैयो समझ कहऽ पड़ै केना? भैया। कोना छियै यौ घरबारी? ए यौ घरे यौ पर छियै समझ ने? सरकार नमस्कार। नमस्कार नमस्कार। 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 देखी तऽ अहाँ जखन देखल छल घर दुआर तखन कहितियै हैं। जी। यौ गे गे, बैठल आ दही ना। नहि नहि भेलै। बैठू ना, बैठू ना। ये अपने समझ सरकार एबो नहि करै छै। हमर भैया कहै छलै जी। जे समधि बालू आयल है घूमऽ फिरऽ, तऽ समधि जते घर पर कनि स्वागत सत्कार कऽ दियाला। नहि, हमरो कहै छल जे हम नहि रहबै तऽ भाई सब रहतै, तैयो हम कहलियै जाके रे भेट ले। पीपी चौरी नहि गेल रुका हल्ला कर छै धरता। रे पीपी छ रे या रिया समझ ए, सरकार। नहि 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 पड़तै। कहि कहाँ आब के बहुत अथी सा ये ले या। नहि, नहि। कथी वाला? ते समधि एलै या मुनिया के ससुर है। गोर लागै छै। अच्छा अच्छा, निके रहू। अच्छा, हाँ, बाबा। हमरा ई सब से बड़ डर होइए। समधि, एगो बात हमर भैया कंप्लेन करै छलैया। की कहल जाउ ने? जे बियाह में जे अपने आयल रहियै जी। तऽ धरफड़ा के दहेज चलते तऽ भागि गेलियै। ओ, एगो विध जे समधि मिलान होइ है से समधि मिलान अपने नहि केलियै। हतार छलै ने। हँ, ताहि दुआरे आब तऽ ताहि इमरजेंसी- दुआरे हमरा कहलकै जे हमरा से तऽ समधि मिलानो नहि भेलै, हम जी। केना मिलबै? जी। तऽ जहिया अयतै तहिया समधि मिलान होतै। आब हमरो सबसँ तऽ समधि मिलान भऽ जाय। पानि पी। अच्छा, नहि नहि, कोनो पानि, जरूरी की पानि। है। पीबू ना, जेना होतै। गरीब दुखिया के घर में जेहे होतै सेहे जुड़तै सेहे ना। नाश्ता के नाश्ता ओरियान कऽ दही ने हैं गा, चूड़ा तरकारी जा होती सा दही ना। अखनी भात खाय के समय है समझिए। जी। चाय पीथिन चाय? नहीं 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 नहीं, गैस से चूड़ा परेशान छी। चूड़ा तरकारी नाश्ता कऽ ले। हाँ। हाँ हाँ, चलते जे छै से। कही ना, जेबही घर पर? मुन्नी दीदी घर पर जेबही? जेबै रे। हाँ। नहीं जेब। कैला नहि जेबै? चल ना तऽ। अभी तक कहला नहि जेबै। नहीं, से नहीं। गे, कुर्सी ला ना गे बौआ, कुर्सी ला। बाप कते पलट लै छै। तऽ चल ना जेबा तऽ हमरा की यार 2 दिन 4 दिन रहब। आवाज होइए तऽ की समय। करबै, पता रहतै ने। अच्छा, कह दे ना। ए समय सुनत ना, सुनू ना, ई हमर साइर है। ओ, साइर अहाँके हे? अहाँके साइर तऽ हमरो साइर हाँ, भेलै। तऽ साइर के लागी कनि बढ़िया लड़का खोजि देबऽ। अच्छा अच्छा, अच्छा, भऽ जेतै की। ए, तऽ समय सब आ सबके बोला सुनथिन ने सब दीदी, सुनथिन ने? जी। अब जे है जे पानि नहीं लाउ। गरीब दुखिया के घर खा ए, लेथिन कोनो गरीब अथी दुखिया। नहीं करथिन। हाँ, खा लिअ। आ कथी कहे समझ आरो, के अबै है तऽ नहि। गीत होइ है, आ गीतो तीतो नहि है तऽ हम अकेले समझ के गीत सुना दै छियै। ए, सुना दे। हैं? जबरदस्त। संग देबै? हाँ, या सुनो समय धाया सरकार, हम सब गरीब खाउ ना, खाउ ना। हम सब गरीब गरीब गा, पकड़ ना कुत्ता क्या परिवार, कनी करियौ विचार, भोजन बेरा में कनी हाँ, खींचना खींचना। हाँ? कनी करियौ चारा भोजन राम हे समय जे है चूड़ा लेने ठार समाधि के बहिना के भाता गाय होइ है, गाय होइ पहिले हँसी लगै है, गाय होइ है, गाय है समय दे आशीर्वाद होइ है ई सब। आशीर्वाद देखा, एहनो भेल कतौ। बाँस बैला के घर में ई सब थोड़बे होइ है, जकरे धिया पुता रहे तकरी सब कहै है। समाधि बहिना के भातार कनी करियौ बिचारा भोजन बेरा में आजे है मीरा चाई लेने ठार समाधि के मौसी के भातार। हैं? ई बात नीक नहि भेल। समधि यहाँ भात खाइ बेर में रुसका भाई गेलियै, एते गीत हम उड़ियेने रहियै गीत हम तऽ विवाह में भात के जे भेलै भेलै। तऽ से तऽ भेलै, अखनी यहाँ एलियै सब खा कऽ फेर बड़ा सब लगालू मिलान आदमी छै आयो, घसम मसम वाला आदमी। से बात नहि छै। एहने होय हमरा सबके रीति रिवाज है ना। भऽ गेल उ बात के से बात के से नहि, 6 महीना बियाह के भेलै, अखनी थोड़बे यहाँ ओहन अथी 6 भेलियै। महीना कम भेल। महीना बिततै। जे है तरकारी लेने थार समाधि बौहे के भाया। एकटा एगो बात कहू, एगो बात कहू समझी, अहाँ घरवाली के हमहूँ मजाक कऽ सकै छियै ना समझी, ताहि दुआरे कहै छियै तरकारी तऽ हम लऽ कऽ ठाढ़ छलियै ना। जे है तरकारी ले ले ठार समाधि बौहे के भातार कनी करियौ बिचारा भोजन बेरा में। विचार का खाओ समझी, मुँह नहीं दुखाया तऽ पेटो नहीं भरैया। आ एगो एगो गीत अथी वाला कथी सोचने रहियै गे, बिसरा गेलै। अथी वाला गीत नहि छलै। हाँ, समझ जे यला बरियाती है सखी झाड़ू लगा, समधि जी यला बरियाती है सखी झाड़ू लगा, सौंसे देह लागल है गरदा है सखी झाड़ू लगा। गीत सब है बियाह में होइ छै ने। हाँ, हाँ, से वाला गीत। समधि जी नहीं पीते थी, समाधि मजाक करै छथिन। समाधि जी छोट समाधिनी धमाधुसारी, समाधि जी छोट समाधिनी धमाधुसारी। समझ मिलान होतै, समझ मिलान होतै ओहि के बाद जेती काल के तू घर में व्यवस्था कर जो समझ हे। गरीब परिवार में जे हे वो ऐसी है खाइ पर। अहाँ के लागी कखनो दूरा को जे है से एकदम स्वागत है, यहाँ आओ आ एकदम से। केहन है हमर भतीजी के हाल चाल? बढ़िया है, बढ़िया है। ए सुनने छलियै काने देह भारी है, सही बात है? हाँ यो हाँ। ए अच्छा ठीक है, तऽ काज 4 मास भेल। 4 मास भेलै, ठीक है, भगवान नीक करो भरो पूरो। हाँ निर्लजा समाधि के कनिको गीत गबै छियै। अच्छा हो हो। हाँ, निर्लजा समाधि के कनिको गतर में ने लाज हे, आहे गतर में ने लाज हे, घप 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 चूड़ा खाई है देखियौ हिनकर काज हे, घप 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 चूड़ा खाई है देखियौ हिनकर काज हे। समधि गामक अजब व्यवहार आ समधि के बेटी करै नून व्यापार, समधि गाम के गीत है, गीत गबै छी, समझ स्वागत करै छी। आ समधि गाम के अजब व्यवहार बेटी करै नून व्यापार, त्राही त्राही के समधि न छिनरो, ताही त्राही के समधि न छिनरो, मुँह पर मारै लात हे, बेटा बेची कटा काली लड़ी देखियौ न हिनकर काज। एगो बात समझ, मेजमान फोन तोन करै है कि नहि करै है? कहियो काल। हाँ, पानी पी आ समधि मिलान कर। ई एकर नाम है गुगू। अच्छा हाँ, अहाँ समधिनी के बड़ फेवरेट है, समधिनी बड़ एकरा सेवा सुश्रूषा कर पी आ हे अबैत जाइत रहब गई। चाय ताय नहि पियलकै आब पियब, पियब। कनिका समधि मिलान कनिका करू समधि ना। मिलान यौ खेल कनी दमो ते लेबऽ दिअ। अच्छा मिलिए ले चलिए, अच्छा मिलिए ले चलिए। आहा हा मिलान भऽ जाय आ समधि के बहु से पियार भऽ जाय। ई कोन बात भेलै यौ? देखी तऽ अहाँके मजाक करऽ नहि अबैया समय तऽ मजाको करऽ के तऽ सीखू। नहि से बात। आ मिलान भऽ जाय मिलान भऽ जाय समधि मिलान होइ है। हाँ अच्छा, अच्छा। हाँ, मिलान भऽ जाय अच्छा। आ समधि के बहिन से प्रेम भऽ हे तेरी का हाथ। ए, अच्छा ठीक है, जे शुभ शुभ काम होइ से कर। बैठू बैठू। सुबे हो या हो सुबे हो सुबे हो या हो। यार तब दीदी हमरा ई बाप रे बाप, ई देखू तऽ सत्यानाश कऽ देलहुँ हाथ। आ विध छलैया तऽ विध। ए, ई कोन विध भेलै यौ? एहना कोनो विध भेल? हाँ, खिया पिया के ना करब। हे जाउ हटू, खा पिया के सत्यानाश कऽ देलहुँ। हाँ समझी यहाँ रही चलते रुसल रही आ आब रंग के तऽ बात भऽ गेलै। भेलै कि नहि भेलै से कह। रीति रिवाज अपना पूरा भऽ गेलै, बियाह में नहीं कर सकलियै ना। हाँ तऽ बियाह के हाथ अखन में देखू कसबै, ए देखियौ सत्यानाश कऽ देलियै। हाँ अच्छा ओना गीत गाबि गाबि कऽ सुखा देतै तऽ बैठू ना। अहाँ के गीत ही राखू। बैठू, बुझलियै कि बैठू ना, नहि? बैठू, हैं? समय। बात मैं आ जब नहि तऽ हम सब के है गलती। हाँ, सामान के लिए बात करी हम। हमरा जन जवान समझीनी है कनिका मजाक के करे देखी बाबू। हाँ तऽ हमहूँ समझी लगा चलि जा नीक लगा। केहन बात बजै छी? बात करै छै आइ के बाद हम अहाँ लग हे चलू अहाँ तक हे चलू। समय यही तऽ पता गेलखिन। समय केना के झोरा जाय? झोरा झोरा यो समझी चाय तऽ हे बच्चा पर कान में राखू, बुझलियै कि नहि? माय हम के चललहुँ। बहुत ये जे समझी ना सुनू ना, समझी बड़ तमसाह छलै भने भेलै ओकरा एक दिनसँ घुरि कऽ नहि आउ। आ जे विध कह दने यो पूरा तऽ मन होइत रहै ना ओहिना कह। बूढ़ो के समधी के- आवे लेकिन गाड़ पड़ेला। ये बड़ गोर खर है बुढ़वा, बड़ गोर खर अपना गाँव में नामी है। एकटा गाड़ तऽ हम पढ़बे नहीं केलियै। कोन? गैर झरकी के घर वाला कहिके। आ समधी का समधी घर झरकी। चल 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 भऽ गेलै।